अले नानी गाँव छै मामा मामी लऽ कऽ एतै आम ओहो छिपिया ले। नानी गाँव छै मामा मामी लऽ कऽ एतै आम ओहो छिपिया ले, ओहो छिपिया ले। ककरो देबै नहीं आम एको मिठिया ले, ककरो देबै नहीं आम एको मिठिया ले, ककरो देबै नहीं आम एको मिठिया ले, ककरो देबै नहीं आम सुनला। एको मिठिया जा, ले, जा। ककरो देबै नहीं आम एको मिठिया। किया तू चल एलही कोता छे? हाँ बेटा, चलि एलियै। बुझी अच्छा, माथा दुखा मैं गे एगो बहुत बड़का खुशखबरी छौ। खुशखबरी? हाँ। अरे, की भेलै? नानी तोहर बाबू बाबू फोन केने छल की? आय? तोहर बाबू फोन केने छला? बाबू नहीं फोन केने छले, पहिले बात तऽ सुन ले। ओ तऽ कथी भेलै तऽ? नानी गाँव छे फोन आयल छलै मामा के, कहलकै की मामा छे मामी आबै हो कन। हम आबै छियौ, नाना आबै छौ आ मौसी नहि हौ, मौसियो आबै है आइ। ओ मामा फोन केलको, मामो आबे हो, मामियो आबे, मौसियो आबे हो, नानो आबे हो? हाँ। अरे, अते कोई किया अयतै? कहलकै हम आबै छियौ आइ, तोला से मिले के मन भेलै ताहि दुआरे आबै छियौ। मैं के कहिए मुर्गा बना के लगतै आ भात मुर्गा? बना के। हाँ। मुर्गा भात बना के रखतै? हाँ। ओ तऽ कोनो कथी भोज छै जे हम मुर्गा भात बना के रखिए? आ मिले आबै तऽ लोक एक कोई दू कोई आबै ना कि चारि चारि कोई पूरा मतलब घरे लगा तोले नहीं राखे हो ना, तोले नहीं अरे राखे तऽ ना। कैसा नाना किए? नाना एते, मामा एते, मामी एते, मोची एते, कते नीक लगते अपन नाने के ने, कते नीक लगते। कथी नीक लगतै? ओते लोक आबै कि आब से नहि समझ में आबि रहल है, बुझ। आ की बगले आबै तऽ के हैं, एना किया बाजै छी तू? अच्छा ठीक है, नहीं बजबो, आब दही। हाँ, ओकरा लग कल के जल्दी चल मुर्गा मंगा ली आ जल्दी चल बना हमरा के। तऽ लगे कि जेना तोरा मूड़न हो तऽ नहीं तोरा तऽ कोई आबि रहल है। ए, अच्छा। हमरा तऽ केच कट गेल है ना। अच्छा ठीक है के जल्दी जल्दी आग बजा। चूल्हा बजा। हाँ, जल्दी। आबे जा जाओ बाबू, ओरिया के ही आराम से, आराम से। हे ये गे, हे ये देखी गे, अरे भाई, जा जा जा। जा जा बाबू, गिर गेल। बाबू। ना ना। जा। बाबू। ओ ना ना। बाबूजी। केना चाको रे छोरा। बौआ रे, रे बौआ रे, की भेलै? बाप रे बाप, ओ नाना ओ केन गेनाल गेनाल पदरा के ओ ई बुढ़वा जत्ता तू जाए जा। तत्ता घिन बाबू, जत्ता का गैस भर के लौटे अरे। छले। हां। रे, खाली पेट से तो पाइने जाय है कन, पेट खराब है कन, घड़ी घड़ी खाली वह गैस निकले है। बाप रे बाप। हे नाना, पाइ देलकै नाना, पाइ देलकै। हे हे नाना, पाइ देलकै ना ना ना। या या। अरे छोरा। की? लेकिन एगो बात। हाँ। सब गोटे के देख के लगे है कि जेना कि तोहर बियाह नहीं रह आ ओहिमे जे सब सर सामान लऽ के अबै है, वएह फीलिंग हमरा आबि रहल है। देखै छी सबके हाथ में मोटा। यौ। हाँ। कहली की की? से बाबूजी के देख के हमरा बड घिन लागै है। ए, तोरी के ए कमर रानी के बेटी। मामा, नाना, बोलो गछिया। आय आय। बोलो गछिया मामा, बोलो गछिया। निके रह भगना, निके रह। मामी ये भगना। ये मत की मामी, ये मत मत की मामी, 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 चुमा लो ले लिया, चुमा लो ले लिया, मत की मामी। बड़ा लेकिन बदमाश छोरा रे बबला, ये भोगी। मत गए, मत गए, मत गए ए। बाबुआ। पकड़ुआ। बाबुआ। ये बेटी, ये बैठो, बैठो। ये बैठो बाद में गए, ये हम हो गब गए, ये हो गब गए। ओ हाय के नहीं आला एते जल्दी? अरे बाबू के बाबू के पेट झर्री धैले है, घर पर तऽ घिनेबे करे है। कथी खिया देलियै? पूछो ना बाबू से कथी कथी खाइ है। गे बेटी, कथी खा के मत पूछ, मालदह आम छलै, हाव डाल के खेलिए, वएह हमरा गैस बन गेलै जे से। बाबू, नूरा पीछे में लगेने छ ना, चपने छ ना? आ हाँ, चापने से बुआ। हाँ, तऽ लड़का चापने गमछा रह। चापने चली छै। ये घिने घिना दिया। कते ता मोत आए एमे हमरे कपड़ा आएती, हां, अमल कपड़ा आएती। हमरा तऽ बुझ पड़े कि हमरा नीक नीक साड़ी होते। सही बात। ले। उज्जर साड़ी हम नहि पहिने छियै। नुंगी हे गे। ना रे बेटा उजर साड़ी में धोती है। दाइ की देखै छी ई सब बाबू के कपड़ा भेलो झाड़ा जे बेर बेर फिरै है ना तिरछा पैखाना होइ है ओहि दुआरे ई गेरतर सब भेलै गेरतर जेना धिया पुता के गेरतर नहि होइ हौ तेनाहिते ई सब गेरतर भेलै आ मामा तो हमरा ला कपड़ा नहीं आला कपड़ा तोरा ला कहाँ से लेतू कहाँ से कपड़ा लेबै हमरा पता है हमर भैया चोरा के लेने होते भौजी से कथी कहे की भेल दाइ एक कुछ नहीं कथी है देखो छी कथी है देखो छी दिखा ना हम लोग दिखा ना कथी है में हम तो पक्का हमरा ला साड़ी ई का लेगे ई हमने पहने छी बेटा रे हमरा भौजी दा ये दाइ ई हम अपना आ देखी तो की भेलै मामी जा जा देखी गे दाइ ई हमर कनिया के कपड़ा सब है कन ब्लाउज साड़ी सब है ई कनिया के साड़ी सब है कन भौजी के है हाँ ई भौजी के भेलो कन अच्छा ई सब छुछा ले एकरा एकरा छुछा नहीं करे रखो रखो उधर हमर मोची हमर बाल चुकने लेकिन गे मोची दांत वाली गे गे हम बुझै छियै तू हम लाला चमाल नीक नीक चियान आय जाय दिना दाइ की नीक नीक चमान आनने हेतै ताहि दुआरे कहि देलियै हम लाला एहिमे चलूल जींस पहिनते ते ओ हमरो सेहा लगे चला किया कि हमर दीदी तो सब दिन लके आबत रहे ओ मोची बाल कुछ नहीं बस हम के देखै छी कुछ नहीं वाला के बस देखै छी तोहर बेटा पैंट बड़ मोटा हौ आय रे गै बाबू दाइ आँय? नहीं बुझली हम कमर लेके एलियै हँ तो कमर किया कमर ठंडी लेलियै थोड़ी नहीं तो गर्मी है गर्मी छोड़ बारिश जो होय लगे है ना तो हाँ। हमरा पाला लागे लगैया बुझलही ओही से हम ओढ़ के सुतै छी बुझ जेहन तोहर के यलुआ बे हम कहलिए हमला ला जींस पेंट लऽ के आयल हेतै आ ई अपने छोगा लेत मलेबै कम्बल लऽ के गर्मी में खैर छोड़ ई सब बौआइ बात। हे तू सब कोनो काम नहीं हाँ दाइ माल दया अपना गाछ के लकड़ है ना हैया देखी ना सनी देखो मेन चीज हम छोड़ के कहाँ अटक गेलै माल दया माल दया अल्लाह तली भाई एक महीना चुराई हम खेबै। हम तऽ अपने बचले से छिपिया चढ़ के डेली लगा के हम तोरे छला भौजी तोहर लोकै छले अरे हाँ, चली अब अत्ते हम एक क्या महीना हमर खेबै। मामा के दाली देखै छी छोट छोट हे हाँ रे बेटा। बलचुंदा निकाल के सब गोटा खा ले सब गोटा एक महीना तक बच्चा कर रखबे, चूड़ा आम खेबै भोर के हाँ। बेटो के खिएबै चूल्हा लऽ आ आ अहाँ आम खा के आरो मोटा जायब आ चूड़ा ना तारो मोटा जायब चूल्हा लऽ आ रे बेटा हम लऽ जो हम सब चूड़ा हम खेबै। लऽ जो ये दाई बाबू के देखी ना कहीं हेक देले तो कुर्सी पर अहाँ पहिले आम रुको चार गो काट के दै छी हाँ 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 ठगलो ना ना हौ के तैया हे हे ई कोन आम है आह, तली पिलुआ वाला तले बहिनी छलन की छलन बोला दाई जो ना आम चूड़ा खो ना गाय के सबटा आम के ने कहा मोह के सबटा में पिलुआ है बाप के या या आम खाई कल फरै छी चक, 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 चक। या आम तू लके एला हमला ना सब- या आम लके एला जे देख ककर होय है रे बा। आयो भैया हाँ मामा हो देखी बात तू नहीं बुझै छी गर्मी देखै छी कते है हैं 50 डिग्री सेल्सियस गर्मी है आम छलै नीके माथा पर जे लऽ के एलो ना तोहर भजाय उहे धूप के कारण है जे आम गुलगुला गेलै एक तऽ तोहर भजाय गरम छलै पहिले से हिट में छलै ऊपर से धूप छलै प्रचंड माथा पर खल के हिट में हिट टकरा गेलै आम एकदम गलि गेलै कारी भऽ गेलै हाँ, पैक सही बात कहै दाइ हो ना गल गेलै हम बात कऽ लिया हैं? हम कते खोची में नाचलू हन कि हमरा नानी गाँव छै मालदा आम यत अलाम छै चूल्हा आम क्या भइल महीना अच्छे तऽ कक ना लेकिन एगो बात खाइ के गेलियै हम सब सुनो त भैया हो हाँ कह ना दाई हमरा एगो बात समझ में नहीं आवे हां अचानक पूरा खर खानदान है उठ के तू कैला चल एलहो बाप रे भाई ई बात पूछला तू बड़ा नीक के बात है दाई बात एक्चुअली ई है कि देखै छी क्या दिन से कते बारिश भऽ रहल है मूसलाधार बारिश भऽ रहल है कोसी के बांध टूटे वाला है हाँ कोसी आ कोसी के बगल में बांध किनारे में घर है अपन तू तो जानबे कर छी खद्धा में तऽ टूटते तऽ ओहिमे सब गोटा दहा जतियै आ सब गोटा मरि जतियै ताहि दुआरे हम सब चलि एलियौ तोरा घर पर बुझलिही जब तक जे है कोसी के पानी नहीं सुखतै तब तक हम सब नहीं जेबै आ तू तऽ जानबे ओइसियो कर तऽ। छी जब ओनाहि तक कोसी के पानी नहीं सूखते तब तक तू न जब हाँ हाँ ओनाहि तो नेपाल सरकार नेपाल के पानी छोड़ दे फाटक खोल दे तऽ ओहिमे तोहर भऽ जाइ दहा जैतो तू तऽ जानबे करै छी तकरा बिना हम केना रहिती किए हाँ सही बात कहे भैया ताहि तो दुआरे ओना तो चार चक्के ठे कतबो पानी तो दहेबे नहीं करता है दहा जाइ है की हाय गदैया के केहन बात अरे तो नहीं मेरा नाना पर हैया हो नाना उलट गेलै नाना उलट गेलै नाना बाप रे बाप। बाबू के केना उठा बाबू उठा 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 ना नाना को उठबै चले के गिर गेलै। ओ घिना नाना देतै बुढ़बा घिना देतै ओ किया उलट गेला कोन छिपल छै हो गब ऐसा में नहीं लगा हो गब ऐसा में नहीं लगा हो गब दाई गई सब आदमी जे है न्यूज पर समाचार सुने लाग रेडियो कान में लगेने रह जखने फाटक टूटतै नेपाल हाँ मैं जा रही हूँ आराम करने के लिए देखी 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 ए रुको ना हम भी चलेंगे अच्छा ठीक है जल्दी बतियाइए समझ ली न्यूज देखत रह टीवी में अखबार में रेडियो में सुनत रह कि एके बेर फाटक टूटले टूटले कोसी बस, कि सब गोटा एकदम- कलो गैस के दवाई या बड हमरा गैस बनल है सुगर खा के लिए रास्ता में धकलने जइया खाया अपना गांव में आए धकले या हमरा ना हैं कहलियो कि लाल पानी के व्यवस्था नहीं होते है बात कहलू हेते ले भाग आलिया तोरी बहिन दैया ये गे म्या गे भैया भैया गे मामी पाइ देलकै गे गे बाबू हे ले चुप ना चुप ना काहे? भैया है हमारे ले चुप ना झनकी मोगी झनकी मोगी भाई क्या करें मुंह गाय के ठिकाना नहीं चल गैस बना हुआ है गैस बना हुआ है दिमाग खराब चल आराम करै छी ये हमरा हो गए गे भैंसी गे गे भा गे दीदी गे केहन चल छी छह यहाँ न गर्मी में लोग के उस नहीं है आ तू केना कमर के सुत रहली है गई हम तो एके गो कमर लेके अइली और ठंडा लगे एगो दूगो कमर से दे दे बुझी बाप रे बाप बुझी चूल्ही में एक धरल बा मुरी घुसिया दो यहाँ में हम बहिन के तो आगो धरा ना बाप रे बड़ा जोर हमरा जार लगे बड़ा जाल लगैया बड़ा जाल लगैया भैया भौजी अंदर हाँ भैया अब गे भौजी निकल बाहर भौजी छब के छब चेक लेलकै चौकी आगे घल हैं? दैया गे दैया हने पैस हट चल चूल्ही है वो चूल्ही है वो चूल्ही है चूल्ही है भैया तोला की भेला अरे हो गबरे ना आइत रे कखनी के हमर कह दो चूल्ही के नहीं बा तू तो चूल्ही पर जो लोग चाहिए हो तो बारे धारे में लो चलो रे चला बैगन बाली में आ, चला। बैगन बाड़ी में हाँ। चल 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 चला जल्दी हाँ। जा जल्दी लगा ने हम लोग रे जो जो गे दैया गे दैया बाप रे कहाँ से सब जल फल चल आले पीर के हमरा राख देला आय माथा दर्द होए लागल हमर देखल चा कते खुश छली हम कि नैहर से जब सब आवे हाँ तो आम लऽ के जाय चूड़ा लऽ के जाय जे कि एक महीना बैठ के खा लेकिन सब तऽ बीमारी लऽ के आयल आय कहाँ न नेपाल से कोसी बैरेज पुल टूट जेतै सूचना मिललै ताहि दुआरे सब लता पता भगलै यऽ बोरिया बिस्तर बान्हि कऽ आ कहत आ आम लेलकै तऽ ओहोमे कोन तऽ सरलाहा आम आँय नैहर से लोक एहन सरलाहा आम आनै है आ हमर बहिन जे एगो लेबै हम रियाही कहाँ ओकरा एहन गर्मीमे ठंडी लऽ के तीन तीन गो कमर ओढ़ै है एहनो अजीब लोक सब देखने होबै अहाँ सब कनि कहियौ तऽ हमर तऽ माथा दुखाय लगल मन करे अपने कपार जाके सिलौट पर फोड़ि लू।